अब मैं मूल प्रश्न पर आता हूं। जो इस ये जो आज का ये ध्यानाकर्षण का के जे मुख्य बिंदु छल, अध्यक्ष महोदय, हम ओहि पर अबै छी। मुख्य आकर्षण ई छै, मंत्री महोदय, एहिमे पूछै छथिन, हम सब मिलकर पुछलहुं हैं कि मिथिलाक्षर लिपि, ओकर संरक्षण आ संवर्धन कोना हेतै? सरकार जे धरोहर के, जे मिथिला के धरोहर छै अकर या भारत के धरोहर छै, ओकरा उजागर करऽ चाहैया, आर्कियोलॉजिकल स्थान के खुदाई करऽ हरिभूषण चाहैया, ठाकुर। हमर जे उजागर छै। और एकटा और बात बता दिए, एक मिनट अध्यक्ष जी, ये बस बात अच्छा, खत्म हो ठीक है, गया। एक मिनट बोलिए। अध्यक्ष जी, अहाँके मालूम है कि जे मैथिली में अहाँ देवनागरी में देखे छी, ओ बाद में ट्रांसलेशन छै। ओ शुरुआत में प्रारंभिक तौर पर ओ मिथिलाक्षर में लिखल जाइत रहे। जायसवाल रिसर्च इंस्टीट्यूट पटना में छै, नालंदा विश्वविद्यालय में बड़ा पैमाना पर जखन महापंडित राहुल राहुल सांकृत्यायन किताब लिखे चला है, ओहो अनेक बेर मिथिलाक्षर के प्रयोग केला है। लेकिन कालांतर में मिथिलाक्षर खत्म हो गेलै, जकरा तिरहुता नाम से जानल जाइत रहे। चलिए। तें देवनागरी में उपयोग भेलै। बस, हो गया, खत्म है। हरिभूषण ठाकुर। एहिले अध्यक्ष महोदय, हम ये जानना अध्यक्ष चाहते हैं, जी। हम ई जानना चाहे छी मंत्री जी से, जे सचमुच मैथिल छथि, टेल पर नहीं छथि, ओ हृदय स्थली छथि, दरभंगा, पुरना दरभंगा जिला के निवासी छथि विजय बाबू, हुनका से हम पूछना चलिए, चाहे छी स्वीकार कर लिए कि हैं। मिथिलाक्षर मिथिलाक्षर लिपि के संरक्षण और संवर्धन के लेल बिहार सरकार के की योजना छै? ठीक है, हरिभूषण अध्यक्ष ठाकुर जी, हाँ। अध्यक्ष जी, विश्व के सबसे मधुर भाषा छै मैथिली और आप भी मैथिली में ही बोलिएगा। जी जी, मैथिली में ही बोलेंगे सर। देश में दोसरो राज्यक बालक सब अब यूपीएससी कलेक्टर, एसपी बनि रहल छै मैथिली लऽ कऽ। पूरक पूछिए, पूरक। मिथिलांचल में पूरक ये है, मिथिलांचल में 90% बच्चा अगर मैथिली नहीं रहते तो आई ए, बी ए, मैट्रिक के मुंह नहीं देखैत। एकरा जल्द से जल्द प्राथमिक विद्यालय में एकरा मान्यता दऽ कऽ बच्चा के पढ़ायल ठीक जाय, है। साथ साथ मिथिलाक्षर के भी सुझाव आपका है। संवर्धन होय। अरुण शंकर प्रसाद। महोदय, जे एहि प्रश्न के मूल छल ताहि पर माननीय मंत्री जी कोनो प्रकाश नहि डाल पूरक, पूरक पूछिए आप, पूरक हम पूछिए। एकदम पूछि रहलहुँ हँ अध्यक्ष महोदय, एक मिनट अहाँके संरक्षण चाही। माननीय मंत्री जी, अखन तक जहिना ओ कहलथिन कि हम समस्तीपुर किनार पर छी, तऽ तहिना एहि प्रश्न के किनारे किनारे गोल गोल घुमलथिन हँ। मूल प्रश्न छै जे एकर संवर्धन केना हेतै। ठीक छै, आइ तक हिनका नजर में आइ तक अगर मिथिलाक्षर अपन लिपि नहि बनि सकलै, तऽ आइ जे ई सरकार छै ई नहि बनेतै तऽ आखिर आ कोन सरकार बनेतै? अगर अहाँ चाहै छियै जे मिथिलाक्षर अपन लिपि के दर्जा ले और ओहिमे कतौ व्यवधान है, तऽ अहाँ उच्च स्तरीय कमिटी बनाउ आ मिथिलाक्षर के जे लिपि छै ओकर देश और दुनिया में जतऽ जतऽ अवशेष छै ओकरा संग्रहित करू और मिथिला के अपन लिपि दियौ। ई हमर मांग सरकार से है और ओकर संवर्धन कोना हेतै तेकर व्यवस्था करियौ आ गोल गोल नहि घुमैयौ। चलिए, केसरी जी। मैथिली भाषा में तो एक ये तो ताकत है ही कि भाषा जब से चली, जहां तक पहुंची, इसके लिखने की लिपि जो भी रहे हो, लेकिन इस प्रश्न पर थोड़ी देर के लिए सदन की भाषा भी मैथिली ही हो गई। हम भी तो अध्यक्ष महोदय, अगर अहाँके इजाजत भेटै तऽ हमहूँ मैथिलीए में हिनका सबके कुछ कहबाक चाहै छियै कि अध्यक्ष महोदय, जहां तक मिथिलाक्षर लिपि के सम्मानक गप छै, ओहिमे ककरो दू राय नहि भऽ सकै छै जे मिथिलाक्षर के लिपि के अपना जगह पर महत्व छै। एहिमे कोई दूटा गप नहि छै कि मिथिलाक्षर लिपि पुरान काल में होइ छलै, जे धीरे धीरे ई कोई सोच विचारक, कोई नीतिक परिणाम नहि छै, बल्कि मिथिलाक्षर लिपि जे मैथिली भाषाके छलै कालक्रम में, एहि खातिर हम महाकवि विद्यापतिक उदाहरण देलहुँ ये कि हमरा अहाँ से कनिको कम की हम सब सोचै छियै जे मिथिलाक्षर के प्रति हमरा अहाँ से कनिको कम महाकवि विद्यापति के सम्मान हेतै? महाकवि विद्यापति के तऽ मिथिलाक्षर के प्रति एतना हमर सबके दिल से महसूस करबाक चाही जे हमरा सब किनको से कम सम्मान विद्यापति के मन में नहीं छलै, लेकिन हुनका मैथिली भाषा के प्रति बेसी सम्मान छलै और उस समय के परिस्थिति के आकलन करैत, समय के विकटता देखैत उ सोचलखिन जे मैथिली भाषा के अगर लोकप्रिय बनबै के छै तऽ एकरा देवनागरी में ही लोक प्रसार कयल जा सकै छै। जेना रामायण तऽ वाल्मीकि जी भी लिखने छलखिन, तुलसीदास जी जे अवधि में रामायण लिखलखिन तऽ रामचरितमानस, तऽ उ जितना लोकप्रिय भेलै ओतना वाल्मीकि जी के रामायण छलै नहीं छलै। तऽ ई कालक्रम में जे हमर सबके महापुरुष महाकवि महालेखक होइ छथिन उ भाषा के लोकप्रियता बढ़बै ले ई जे छै से करै छथिन और हमरा सबक के कम से कम हुनका बुद्धि सोच के सम्मान करक चाही। माननीय मंत्री जी अब बढ़ जाइए। मिथिला के मिठास पूरा सदन ग्रहण किया, अब समय का अभाव है। माननीय प्रभारी मंत्री सामान्य प्रशासन विभाग, माननीय प्रभारी मंत्री सामान्य प्रशासन विभाग, आप बैठ जाइए। माननीय सदस्य, आपकी मिठास से पूरा सदन गदगद है। मैं भारत के संविधान के अनुच्छेद 323(2) के तहत बिहार लोक सेवा आयोग के वर्ष 2018-19 आप बैठ जाइए। माननीय मंत्री जी बोल रहे हैं, बैठ जाइए सब लोग। सदन पटल पर रखता हूँ, बैठ जाइए।